कहलहुँ मुखिया। हाँ। ब्लाउज फिटिंग भेल? हाँ हाँ, बड़ फिटिंग, बड़ बढ़िया, बड़ सुंदर। देख न, पूरा देह फिट भऽ गेल अइ। अरे जहिना यहाँ ब्लाउज के नाप हमरा देने छलहुँ तहिना हम की केलिए, दर्जीवा के जाके दऽ देलिए आ कहलिए बड़ा सुंदर से यहाँ सी दियो। देखै छियै ई डिजाइन जे सिबा देलहुँ खिड़की वाला, देखै छियै केहन लागल ई डिजाइन? ई डिजाइन तऽ हमरा बड नीक लागल, मन में हमरा गड़ि गेल ई डिजाइन। ई नवका डिजाइन छै। अच्छा। हाँ। हिनका अरे- केना पसंद की डिजाइन हमरा पसंद एतै? अरे हमरा केना नहि पसंद एतै? एते सुंदर मुखियाइन के उ कोन दुन ब्लाउज पहिरै छलै, नीक नहि लागै छलै, आ ई डिजाइन दिबा देलहुँ, एहिमे तऽ पुरवा पछवा हवा सटा सट लागत, सटा सट लागत। से बात तऽ सही छै एकदम। एसी कूलर के काज करत एकदम। हाँ, ठंडा ठंडा, कूल कूल। मुखियाइन। हाँ। कहलहुँ देखियौ, हम अहाँके कोइ नहि छी, लेकिन अधर आदमी भऽ कऽ अहाँके हम देखियौ 7 कट्ठा अपन जमीन बेच कऽ अहाँके मुखियाइन में ठड़ा केलहुँ। हाँ। आ सब जनता से पूरा पंचायत में हाथ गोर पकड़ि कऽ खैनी बीड़ी बाँटि कऽ, दारू सिगरेट बाँटि कऽ, आ तकर बाद सब जनता से वोट लऽ लऽ के लऽ लऽ के यहाँ के दिबेलहुँ। हाँ। से आ बात तऽ तब जाके यहाँ मुखियाइन में जीतलिए। से बात तऽ अहाँ सही कहै छी। एते तऽ कोइ अपनो के खातिर अपन नहि करतै तते अहाँ हमरा खातिर केलहुँ हँ। हाँ, अहाँके बहुत एहसान के नीचे हम मतलब दबल छी। कोइ बात नहि, ई एहसान पुराबै के वक्त जहिया आयत तहिया हम चुका देब। देखियौ मुखिया, अरे हम तऽ शुरुए से उतरि गेल छी राजनीति में। राजनीति के चक्कर में हम अखन तक बियाह नहि केलहुँ। देखबे करै छी, रार मर्दाबा जकाँ एम्हर से एम्हर रहै छी, आ जहिया से यहाँ मुखियाइन बनलियै तहिया से यहाँ के आगा पाछा आगा पाछा करैत रहै छी। अरे अहाँ तऽ हमर हर चीज के ख्याल रखै छी। आय, कोन कपड़ा पहिरऽ के छै, कोन कपड़ा पहिर कऽ कहाँ जाय के छै, केहन लुक में कतऽ जाय के छै, किनका सामने उठऽ बैठऽ के छै, हर सीडियो वीडियो खा के पास तऽ अहीं लऽ कऽ ने जाइ छी। अरे हमरा केना नहि हमरा ख्याल राखै पड़तै यहाँ पर? अरे एते तऽ आ ई हमर देखियौ, साइयो नहि लखने। ई कोन कलर अहाँ ओठलाली लगा लेलियै? आँय? मेरून, अहीं ने कहने छलियै मेरून कलर के लगबै ए, लए। एहि पर गाढ़ा मारितौ ने, गाढ़ा एकदम गाढ़ से। मेरून कलर के एहने के लिप लग ब्लाउज नहि छै जे पनिया पनिया रहै है से वाला नहि है? हाँ, छै छै। तऽ छै। ओ मारै के चाही ने अहाँके। अच्छा अच्छा, ठीक छै, आब जेना कहले तहिना हम वएह के मारि के रखबै, ठीक? हाँ। हाँ, हाँ। अखन चलै के छै अहाँके हमरा साथे ब्लॉक। ओ सीओ के मीटिंग छै ने। सीओ के मीटिंग छै? हाँ। अच्छा, कोई बात नहीं, चलू। चलू चलू चलू। बुझक केना के ई ढीला बुझा रहल छै ब्लाउज के डोरी। बुझा के आ ढीला कनि कनि बुझाइया। टाइट कर दियौ तऽ टाइट कर दी, टाइट कर दी। की कहै छी मुखिया, अरे हमरो बहुत धीरे रहिता तब ने हम जानितहुँ ब्लाउज के डोरी केना बान्है छै। आँय? सब कुछ तऽ ठीक तें छै। नहि यऽ तें नहि जानै छी। आ आब देखियौ। हाँ। टाइट भेल? हाँ हाँ हाँ। अरे तोरी के। अलिया। बाउ हमर आ डोरी बनबैया दोसर से। बुझि एहुर वैहारा शंख कहाँ हरदम बजे- तोरा अभिया आबै छै हरदम छलौ। घरे में घुसेने रहै छियै। अरे हम घर में नहीं रहिए तऽ कतऽ रहिए? आँय, हम कोनो बाहरी आदमी छी रौ? हम तऽ एहि घर के आदमी छी। आँय, तू तऽ नाम के सैह छी, काज तऽ हम सबटा करि रहल छियै। आँय, अरे तोहर बहु कोन जोकरक छलौ पहिले? आँय, गोबर ठोकै छलौ, घास भूसा करै छलौ। धैन हम जे अपन खेती बेच कऽ एकरा मुखियाइन में ठड़ा केलियो आ मुखियाइन बनेलियो। तऽ मुखियाइन बनेलियै तऽ घर में सुतै लए कहू, सुतै लए? गोबर के चोथ ज्यादा बजबै यहाँ। आँय, गोबर के चोथ कोनो काम के नहीं है के, नीपो जोकर ने पोतो जोकर। हाँ, आगुए आगुए ऊपरे ऊपरे करे है। अरे कहाँ जेबै नहीं जेबै, की करबै नहीं करबै, तेकर चिंता अहाँ नहीं करू, सबके चिंता करे वाला छै थोड़ तऽ। किया हम नहि बुझियै कोनो बात, हम नहि कऽ सकै छियै? अहाँ कऽ सकै छी, झाड़ू मारि सकै छी, घर में बर्तन बासन मारि सकै छी आ खाना पीना बना के रख सकै छी। की विचार? तोरा ब्लॉक देखल हौ ठीक से? कोन ऑफिस में कोन सीओ बैसे है, बीडीओ बैसे है, कन से तोरा देखल छौ? हाँ? अरे गोबरा के बात चोथ करै छै। हमरा हमरा तोरा बारे में जनता के पता चलतै कि मुखियान के सैं ई छै तऽ भाई भड़क जेतै। हाँ, अगिला बेर से वोटो नहि देतौ तोरा बहु के। धैन हम छियौ जे कोनो बिल आबै है कन सोझे ठाक सन हम पास करबा दै छियै। तऽ एकर मतलब भेलै तऽ घर बाड़ी बना लेबै नहि? आँय, आ तेना देखियौ मुखिया। ज्यादा बाजू। रस्सी बान्है छै, अथी करै छै। हे, ज्यादा नहीं बाजू, घर में बहुत काज छै, जब काज करू हमरो सब जाय दू, चलो अपना सब। जो गाछ सबके पंगबा दिहे, कियाकि गाड़ी नहीं भीतर आबि सकै आबै है, ताहि दुआरे गाछ पंगबा दिहे बढ़िया से। चलू चलू चल, फोन करै छै। हाँ ड्राइवर, गाड़ी निकाल। हाँ। ओ बाप, जहिया से मुखिया ने बनल हम तहियासँ हमरा किछु मोजर नहि दऽ रहल यऽ, खाली बुढ़बेके मोजर दऽ रहल छै। आगे पीछे कनि केलकै हन इलेक्शनमे तऽ ओहि दिनसँ ओकरे मोजर दऽ रहल छै। साथे गेल साथे आयल, आ देखै छी तऽ हमरा बड्ड रंग चढ़ैत रहैए। कहलियै काका। हाँ हाँ। मुखियाइन जी जे गाँव में रहै छलै तऽ जखनी मन हे तखनी साइन लोक करा लै छलै कोनो कागज पत्तर पर। हाँ हाँ हाँ। आ जहिया से जे गाँव से दूर जाके घर बना लेलकै तहिया से बड़ा दिक्कत होइ है साइन मोहर कर मरबाबे में करबाबे में। से तऽ बौआ सहिए कहै छक। आँय गाँव घरमे रहै छलै तऽ छुल दै जाइ छलै, छुल दै कोनो काम करा कऽ चलि अबै छलै, लेकिन जहिया से जीतलै तहिया से बुझियौ जे गाँव छोड़ि कऽ अहाँ कहाँ दुनू बाध बने बनेने है अपन चैम्बर। बुझ हम्म? आँय? जाइते जाइते बुझा जे चप्पल हमरा खिया जाइ है। की कहै छै? एतबे ने गाँव में कहियो घुरो के नहि जाइ छै, पंचायत में देखू ने जाइ छै कि जनता सबके की हाल है नहीं है से। ते सब गलती तोरा सबके हौ, तोरा टोल पर के सबटा लोक जे है ओकरे वोट देलकै हन। हैं हम देलियै आशा देवी के, हम वोट देली छल हम। तू ने वोट देल हा? कहाँ मुँह पर कहलियै छल कि हम देब अहीं के, हाँ। लेकिन ओकरा नहीं दऽ के हम आशा देवी के वोट देलियै। बुझ आब की करा, सब कोई मिलके जिता देलियै। सी नंबर के घमंडी मुखिया नहीं कन, कहाँ दुन कोई कागतो पत्तर पर साइन मोहर जाहे करबाबे ले तऽ नहीं जल्दी करते रहै। घमंडी केना नहीं करतै, जखने मुखिया ने पद मिल गेलै तऽ बुझी जे 50 टा चमचा बेलचा आगे पीछे करैत होतै। हाँ। एकटा बात समझ में नहीं आवे है काका। हाँ, कोन बात? कहलियै कि चूना लाल के देखै छियै हमेशा मुखियाइन के आगे पीछे करते रहै, ओते तऽ ओकर सैयो ने झूना लाल करते रहै। केना नहीं करतै, केना नहीं करतै? आँय रे ओकरा जितावे में जे है सबसे बड़का हाथ चूने लाल के है का, एक नंबर के दोगला दलाल है ना। सही बात, उ नेंगरा हाँ। टेंगरा जे एक टांग पर चलैत रहै। आ मुखिया घर वाला सी नंबर के भोतला है, ओकरा ना आम इमली कुछो नहीं बुझे अबै है। ओकरा कहलक दायाँ दो दायाँ गेल, आ कहलक बायाँ तऽ बायाँ चलि गेल। यानी सब कुछ जे है उ नेंगरे के इशारा पर मुखिया हाँ चलै हाँ छै। हाँ, वएह ना राजनीति में कूदेलकै हन। बुझा रहल छै यहाँ है मुखियान के घर। पूछह ना काका, तऽ पूछह ना। अरे भोफी देवी मुखियान के घर यह भेलै? हाँ ये घर छै। अरे तोरी में पूरा छड़ देवाली बुआ खिंचा लेने रे। आँय। केना नहीं खिंचेतै काका? हैं मुखिया में जीतल है कन, मुखिया नहीं है कन, एक पर एक योजना आयल होते कन, ओहि योजना के रुपया सब छाप के रखनी होते। से तऽ की घर टेंडर बहुत सब सारा रुपया आबैत होते ने, टेंडर टेंडर सब वाला। आयल होते, टेंडर के रुपया में कमीशन हाँ, मारनी हाँ, होते। कौन है आप लोग, क्या काम है आपका? अरे हमको मुखिया जी से मिला, गेट खोलो ना पहले। गेट नहीं खोल सकते हैं। ए तोरी में। ऐ, ऐ। ओकर पंचायत के लोग हम सब छियै कन, हमही सब वोट देन छियै तऽ जीतल है कन मुखिया नहीं, में। हमको मुखिया ने बोला है बिना परमिशन के किसी को अंदर नहीं जाने देना है। अरे तोरी में, आँय? ई ऐ? दू चार दिन जीतला की भऽ गेलै, लगल आदमी प्रति जमाबे, नहीं, मुखिया जी देखाबे। नहीं जाने देंगे अंदर। कते रुपया दै हो दरमाहा? कते 2000 रुपया दे, 2000। देखे, देखा हा। 2000 रुपया हम सब तऽ गुटखा बीड़ी सिगरेट खा के थूक दै छियै, एकर पान खा के। हट, चल हट यहाँ से, हट। मारबो चर से फाड़ि देबो चट्टा। मुखिया जी। हाँ। ई लिया पेन पकड़ू आ किछु कागज पर साइन कऽ दियौ। साइन? अरे साइन उन के चक्कर में काहे पड़े हुए है, छोड़िए ना करा। बुझ। नहीं आता है, भूल तऽ गए। केना कागज पास हेतै साइन नहीं करबै तऽ? अरे अंगूठा लगा देते हैं, लाइए। बुझियौ। लाइए अंगूठा आइए, लगा देते हैं। अखन तक अहाँके साइन कयल नहीं आयल। आह, अगर उतना पढ़े होते तो कहीं और न होते हम। बुझक बुझक, आ ये 6 महीना अहाँके कोचिंग पढ़वा देलहुँ, आँय, आ तैयो साइन केनाइ नहि सिखलियै। खैर कोई बात नहि, अहाँके फेर कोचिंग धरा दै छी कोनो मास्टर कहाँ, से हम कहाँ, बात कहाँ? आहा, कहले ने कोचिंग ने स्कूल में नाम लिखा दियो जे फेर से पढ़ते पहला क्लास से। इहे तऽ हमरा देश के दुर्भाग्य छै कि पढ़ल लिखल आदमी रोड पर आबै छै आ मूर्ख चौपाट अंगूठा छाप नेता बन जाइ छै, अभिनेता बन जाइ छै। ए लड़का, ए, ज्यादा बकबक बाजेगा तू? ए, बोलेंगे नहीं तो बोलेगा, की? तू कितना बोलेंगे। पढ़ा है रे? कितना ग्रेजुएशन किए हुए हैं? बात करता है ग्रेजुएशन किए हैं, तैयो हमरा से कम में पढ़ा है तू, सब समझा कि नहीं? कितना पढ़े हैं आप, कितना पढ़े हैं? अरे वही जमाना के 8वां पास है। हाँ तो वही जमाना में जमाना फर्क नहीं है, ग्रेजुएशन और बीए पास करके बैठे हुए हैं। चुप है, मुंह लगाएगा तू? अरे अरे मुंह नहीं लगा, मुंह नहीं लगा ही। क्या काज है, क्या काज है? ये चुआ बाबू हमरा पहचानलहुँ कि नहीं? के भेलहुँ अपने? आब अहाँके केना नहि चिन्हबै पहचानलहुँ। अहाँ, आब केना चिन्हबै? आँय, वोट लिए तऽ वोट लऽ लेलियै, जीत गेलहुँ आ जनता के भूलि गेलियै, अहाँ जनता के भूलि गेलियै। यौ हमरे दरवाजा पर बैठ कर शरबत पीने रहियै आ सतुआ पीने रहियै का? शरबत आ सतुआ। अरे वो सब छोड़िए, पूछिए इनका नाम क्या है। हाँ हाँ, नाम क्या है आपको? अरे हमर ढोरहाय जी नाम भेल, ढोरहाय जी। ओ ढोरहाय जी। हाँ, ढोरहायपुर के। ढोरहायपुर टोला के है आप? हाँ हाँ। अरे ओकरा अच्छा, छोड़ा ना काका, मुखिया से चुप बात ये, कर आप लेना। क्या बाजिएगा? हाँ, आपके टोला पर ज्यादा एकोटा फोटो नहीं आया। आपके घरों से नहीं है, आप भी नहीं दिए मुखिया का वोट। हम नहीं बात दिया। करते हैं। आय, हमहूँ दिया, हमर बुढ़ियो दिया। हाँ, चुप। आय, हमर बेटा पुता सब दिया। चुपिए, कोनो हम ओनाहिते नहीं बैठा था अथी इलेक्शन टाइम में। बात करते हैं आप, आपका सूची में कहीं पे नामे नहीं है। सही तऽ कहै है, तू कहाँ वोट देलहा छली मुखिया के? रे सरबा, मुखिया जब खेलरी बनतै तऽ जनता खेलरा नहि बनतै, आँय? से बात तऽ ठीके कहै छै। अरे की भऽ गेलै? क्या बात बताए मुखिया जी, अरे इसको मोबाइल बटन वाला दिए हैं। अरे एक छिटा दारू इसके टोला पर बांटे हैं। दो मुठ्ठा बीड़ी साँझ में एकरा हम पहुंचाए इलेक्शन में हैं। फेर आ से नहीं दिया। हाँ, हमको नहीं दिए थे यार। बात करते हैं, बात करते हैं। दूगो दिए थे, दूगो बेटे ले लिया, तो हमरा कहाँ पर हाथ में। क्या काका कहलू की कि हमर होठ फाटल लगे है, लिप लोज कनी घर से लगा कर। अरे चुपू न, बैसू न यहाँ, यहाँ तो ओठ लालिए पर भाई ध्यान दै छी। अखन जनता आयल है, जनता पर ध्यान दियौ। की बात है? अहाँ खाय ओ सब बात छोड़ू। कहलहुँ जे हमरा 5 गो बेटा है, ओहिमे 2 गो बेटा के हमरा राशन कार्ड में नाम है का, लेकिन 3 गो बेटा के नहीं है। तो नहीं है तो नहीं है, नहीं है तो नहीं है। 3 गो बेटा के बियाह भेल है। अरे विवाह नहि भेलै तऽ की भऽ गेलै? ओना हम जे है दोसर मौगी के फोटो लऽ कऽ आयल छी का, हाँ। ओहि मौगी के फोटो आ हमरा बेटा के फोटो के ज्वाइंट कऽ दियौ आ राशन कार्ड बना दियौ। अहाँ बेसी चालाक छियै, हैं? बेसी चालू पुर्जा बनै के कोशिश नहि करू। या तऽ मुखिया ने बैठल छै, हम बैठल छियै, हैं? हमरा से बेसी अहाँ जानै छियै यै। ओ काका, केकरा से तू बात करै छा चमचा बेलचा से? मुखिया के सामने में बैठल एकरा से बात करह ना। आय लड़का, आय। ओनाहिते दोगला दलाल सब आगे पीछे मुखिया के 2-4 गो आय रहबे लड़का, करे है। मारेंगे ये क्या ए, कि उड़ा के फेर मार मुंह से देंगे। मार के बोला जे कह देलियै। किसको बोला रे चमचा बेलचा रे? और किसको केकरा बोला रे? तोरा कहलियै और केकरा कहलियै? अरे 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 हम चमचा बेलचा है। अरे नहीं तो क्या? अरे हमरे बदौलत मुखिया जीता है, सब पता है। अरे ये अपना 7 कट्ठा जमीन बेच के और तब इसको मुखिया में खड़ा किए, अब पूरा जनता से वोट लेके इसको जिताए हैं, हैं? उ सब तऽ छोड़िए हटाइए। मुखिया नहीं न छै। अरे पूरा राइट हैंड है हम इसका। अरे मुखिया जी, अहाँ किया नहीं जो बोलै हम छियै? कहे- किया गुब्दी मारने छै यहाँ? अहाँ छियै ने मुखिया ने पोस्ट पर? अरे नाम के लिए मेन मुखिया बात है, है, पढ़ल काम लिखल सबटा रहतै हम तब ना करते हैं। दिमाग रहतै तब ना काका, हैं? से तऽ सहिए काला कहै अक्षर छै। भैंस बराबर है, बुद्धि है नहीं है तऽ कहाँ से होतै कम? हाँ, दिमाग रहतै तब ना उ सब चलेतै। छोड़ू मुखिया जी, कहली कि हमरा कनी पेपर पर साइन कऽ दितियौ। कोन पेपर? इधर आओ, इधर लाओ। कलेक्टर सर्टिफिकेट बनाबे के छै। करेक्ट। कलेक्टर सर्टिफिकेट, हमरा विदेश जाय के छै। ओ चल लड़का, एक साइन के 200 रुपया निकाल। 200 रुपया निकालो। ए कथी के 200 रुपया दिए? हैं? खाती बटाए दे 200 रुपया दिए। मुखिया वाला जनता के सेवा करे के लेल तऽ सेवा ना करते जनता के। नहीं सही करो, हटो। देखा देखा काका, देखा ये देखै छौ, हाँ? ठीक बात नहीं है। हैं? जनता के यहाँ जाय धुधका रहल छियै। अरे धुधकारेंगे नहीं। अरे मुखिया में कितना खर्चा है सब पता है। अरे ये मुखिया का जो व्यवहार देखते हैं, डिजाइन वाला देखते हैं, खिड़की डिजाइन है, हैं? ये होम सिलवा के दिए हैं, 1700-1800 रुपया लगा है इस हाँ, ब्लाउज तो में। सब टेंडर का पैसा ओकरा ब्लाउज में लगा दियो, साड़िया में लगा दियो। अरे टेंडर वाला लगाए, चाहे आप लोगों से घूस लेके हम लगाए, हैं? लगाते हैं ना भाई, पहले हम अपना पैसा खर्चा करते अरे हैं। तो वहाँ तब सबके आप लोगों मैटर से है, लेते हैं। योजना के पैसा खाओ चाहे टेंडर के पैसा खाओ, लेकिन हमर तो काम कर दिया ना, घूस कथी के दू अहाँ के? आ जनता जनता चुनी के भाग। 1 रुपया नहीं देबै। एक साल का 200 रुपया। 1 रुपया नहीं दे। नहीं दीजिएगा तो चल। हाँ, तो ठीक है, जा रहल छै, लेकिन निकालिए सोच नहीं। एकर परिणाम बहुत बुरा होगा, हाँ, बहुत ये बुरा होगा। बहुत बुरा होतै, सब जनता के उसका देबै हम, अगला वर्ष से वोट नहीं एक पड़तै। सप्ताह के अंदर में कुर्सी के डगमगा देबै हम। अरे मुखिया जाइए। पद से हटवा देबै अरे हम। देख लेंगे हम। जनता के अंदर कते पावर है, जहाँ नहीं जाइए दिए छै। ना। जनता अगर जाइए। मुखिया बना सके है तो ओकरा रोड पर ला सके है। हाँ, हाँ, चल जाइए। काका। चल बउआ। देखा, बात देखा दै छै मुखिया। आ जाइए। छिना देबै हम कुर्सी। देखते हैं हम भी कितना पावर है तुम लोगों को। बात करता है। क्या कह कर गया? हे बाप के अलुआ सुन लिया नहीं की सब बाजै छलै। वही तो कह रहा, कुर्सी पर से हटवा देंगे। अहाँ नहीं समझबै, अहाँ किया तऽ मूर्ख चौपाट छियै, अहाँ कोनो बात नहीं समझबै। जे भी ओ कहि के गेलै हँ ना, कर दियौ। अरे हम छियै ना, हम सम्हारि लेबै। हाँ तो चुना लाल जी, हाँ। ब्लॉक जाना था ना, तो चलिए चलते अरे हैं। ब्लॉक कहाँ जाना था? ब्लॉक नहीं, उ तऽ अहाँके सैं के दुआरे हम कहि देलहुँ जे ब्लॉक चले के है। तो फिर? अरे हम तऽ कहै छी आइ ब्लॉको के छुट्टिए छै। हाँ। एना करू, दुनू गोटा चलै छी सिनेमा हॉल, सिनेमा देखै ला। पुष्पा 2 कहाँ दुना लागल छै सिनेमा हॉल में। पुष्पा 2? हाँ। अरे वो फिल्म देखने का तो मेरा बड़ा ही मन है। बाप रे बाप, अन्हार में जे देखबै, मजा आए किछु और यार। चलू चल चल चल। हाँ, मार धर वाला है ना? एकदम मार धर वाला छै। कियाकि मार धर वाला फिल्म हमरा बहुत पसंद, बहुत पसंद। चलो चलो। चल चलो, घुस को घुस को। ड्राइवर। हाँ जी। गाड़ी चलाई। ठीक है ठीक है, बैठिए आराम से। जहिया से बहु हमर मुखियाइन बनल आ तहिया से सब काम करबैत करबैत हमरा परेशान केने यऽ। एहन हम बुझै छलहुँ आ नहि बनै छलै मुखियाइन छलै तऽ बड़ मानदान हमरा करै छलै, आ जहिया से बनल तहिया से एगो रहैया साथे, ओकरा साथे ब्लॉक जायब एतऽ जायब से करैत रहल, हमरा किछु नहि मानदान अथी करैत रहल। बाप रे, एहन नहि हम देखलहुँ हन मुखिया बनि के। बंगला। हाँ काका। मुखिया जी के देखी रे, घास छिल रहलै हन। उहे तऽ देखा यौ ना। मुखिया जी। के छियौ? हम छी ढोरहाईपुर के ढोरबा। ओ, हम नहि छियै मुखिया। हाँ। मुखिया तऽ हमर बहु छै ने। अरे तऽ अहाँके बहु भेल मुखिया तऽ अहूँ मुखिया भेलियै ने। ना, ना। जते ओकरा अधिकार है तते अहाँके अधिकार है ना, दुनू हाँ, गोटा के हाँ। ना। हमरा केना अधिकार रहतै? हमरा तऽ जौन बढ़िआँ जेते मानदान करैया हमरा। बुझियौ जौन बढ़िया। हँ, हमर आयो तऽ जकर बहु मुखिया रहतै से जौन बन के काज करतै, घास छिलतै? हैं? अहाँके तऽ जूता मोजा ऊपर से कोट चढ़ा के रहे के चाही, पर्सनैलिटी में रहे के ए, चाही। से position। हमरा कहाँ रह दैया ई सब फसले? से कतऽ से रहे देत? ओ तऽ नेंगरा जे है दोगला चुगला से अहाँके बहु के आगे पीछे रह, अहाँके स्थान तऽ ओ नेंगरा दोगला लेने है। हैं? हरदम ओकरा साथे रहै छै, एनी टाइम ब्लॉक गेल कतौ गेल एनी टाइम साथे जाइते रहै छै। बुझा काका बुझा। यौ झुआलाल बाबू, हमरा तऽ ई बात बहुत गड़बड़ बुझा रहल हन। आइयो बहु अहाँके, अहाँके बहु के लग में दोसरा आदमी उठतै आ बैठतै, आँय, आ अहाँके जे वैल्यूए नहि करतै। की कहू, हमर वैल्यू किछु नहि करैया। हम तऽ कहै छी बहु के शासन में राखू, ओकरा मारू पीटू, आ ओ जे लंगड़ा छै चमचा तकरा लग से हटे नहि रहू। हाँ। ए, उएह लए हम बजलियै, घर में देख गेलियै से हमरे पर बहुत टेंग गेलै। से किया बजतै, किया बजतै? यहाँ पर अहाँ मर्द छियै कि मौगा छियै? आँय, मर्द ने अपना मौगी के शासन में रखने रहे, रस्सी में लगाम लगेने रहे बान्हि कऽ। आँय, एना जे ढीला छोड़बै तऽ फेर कहियो 9 2 11 भऽ जायत, निकलि जायत तऽ लैत रहू बाप के अलुआ। 300 में खराब है, कहीं एहन तोहन भऽ जायत तऽ नाक अहाँके कटि जायत। हाँ। बुझलहुँ? तऽ एहि बात पर सोचियौ। बहु पर शासन करू, बुझलियै? ओकरा दाँतू दबारू, आ उ जे नेंगरा दोगला दलाल जे आगे पीछे करै है ओकरो सार के मारू। आ कहियो हमरा घर से निकलल रहो, हमरा घर में किया रहब? हम ओकर सैं छै तऽ हम ने बहु के साथ में रहबै। कहू तऽ बहु छै अहाँके आ उ जे बलाउ सिया देतै, लिपि के आनि देतै, आँय, कहबै कानून जे कोचिंग धरा देब अहाँके। हाँ। बुझा। अरे हम सब गेल छलै एगो काज से, कहलियै एखन साइन मोहर मुखिया जी कऽ देतै, लेकिन नहि केलक। उ नेंगरा तेते जोर से दबाड़ देलक, एतऽ तक कि घूसो मांगे छल 150 रुपया 200 रुपया। अरो टूरी के मुखिया अहाँके बौआ फर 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 उएह कऽ रहलै हन। हाँ। हम तऽ कहै छी अहाँ आगे बढ़ू, अहाँके पिछाड़ी हम सब छी का। हाँ। आ जखन के लबलब बजतै उ लंगड़ा कि हम सब धऽ लेबै। हम आगे बढ़ै छी, हाँ। अहाँ सब सपोर्ट करबै। एकदम पूरा जनता यहाँ के पीछे है, अहाँ के जनता सपोर्ट करो। ओकरा छोड़बै नहि नेंगरा बढ़िया के। से मौगी के आ नेंगरा दोगला दलाल के। तकर बाद ओकरा पता चल चलतै। चल चलू कनी हमरा, चलू हम पेपर पर साइनो करवा देब। चलू। ठीक छै, हाँ, ठीक छै, चलू। आगे बढ़ब अहाँ, पीछे से भऽ हम जायब। तऽ बनबे करब। चलू। जा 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 मुखिया, आइ बुझा बुझा की भेल? उल्टी होइया? बुझा चुनलाल जी, सबटा अहाँके किए धरा है? बुझा की भेल से? अहाँके कहै छलहुँ हम कि नहि जेब अन्हार में मारि धर वाला फिल्म देखै लए, उएह के नतीजा छै। ओहो, हमरा बुते आइ अहाँके सूट नहि केलक, नहि सूट केलक। एना करू, दबाइ आनि दू? आइ हाँ, दबाइ खा लिया यहाँ की। ठीक छै। बाप रे बाप, की होइया? उल्टी करे है और की करत? अरे जाहि बाप रे। बात के डर छलै उएह बात भऽ गेल। हाँ। नाक कटा देलक बौ अहाँके। साफे सा कान कटा देलक हमर। के रखने छला एकरा? आइ झुना लालवा ए, एक मिनट। हाँ, इहे सबके जड़ है सब दोगला सबके दलाल। जड़ है। गुंडा नेंगरा इएह इहे है। जगह सबके जड़ अरे है। अहाँके बहु के धिया पुता कऽ देलक हन। बाप रे बाप। उल्टी भऽ रहल है। फंसा रहल छै ये तऽ। फंसा रहल है। मौगियो देख लेलियै। कुछो नहि बुझेबै मारू, है। निकालिए ने, फट्टा निकालू ना, हम सब छी ने यहाँ के। यहाँ के पीठ पर। सब झगड़ा फंसा रहल छै। कथी फंसा रहल? मारू, मारू, मारू। अरे अरे की बुझल छै? हमरा बहु अहाँ भाई कथी जो हाँ, बम केकरो साथे रहतै कोइ। मारू ओकरा सबके। मारू, अरे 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 मारू, एक मिनट हम बच सकै छी। मारू चमचा एक बेटा के, मिनट। मारू, भगाउ। बुझा ए, बाप रे। ठीक बात नहि भेल चुनालाल जी, माहौल गरम छै, निकल जाओ। काटि देब हो के से काटि दै छी। एक मिनट में जज करै छी। शरम विचार नहि होया यहाँ के। भागल, किछु नहि भागल, करबै। भागल, से के भागल, छोड़ि के सब भाग, मार, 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 मार। मारै छी, मारै छी। अरे अरे सीधे गेल, की बुझल छै अहाँ? बाप आइ रे के बाद बाप। जे अगना में यात ने तऽ टांग हाथ तोड़ि देब सरवा के। छोड़बै नहि। हाँ। सिर में दोगला दला ओकरा मारू, ओकरा मारू। आइ घर पर। सब गलती अहाँके बौआ है, सब गलती हैं ओ बड़ नीक लागै छलै, हम बड़ खट्टा छी। केहन भऽ गेली, केहन भऽ गेली जे जनता सब अहाँके जीतेलक, मुखिया ने बनेलक, तकरा कनको चिंता नहि आ उनेगरा के पीछे अहाँ लागल रहै छली, दवा दलाल के पीछे लागल छी। हमरा सबके काम काज नहि करै छी कन हैं, कागज पर साइन कराबै छी तऽ साइन नहि करै छी। ये अपन घर वाला के छोड़ के आ दोसर मर्दबा संगे हाँ हाँ ही करबै आ फिल्म देखे ला जेबै राति के मारि पीट वाला। बाप रे बाप, एहन नहि हम बुझै छलहुँ, तऽ? एहन काज कऽ लेथिन से। थो थो। बाप रे बाप। जनता सब सुनते तऽ की कहतै, मुखी मुखिया ने भऽ के एहन चलो ने एहन देख रास्ता पेरा। अहाँके कहने कुछ पेपर छलो साइन करै लए, अहाँ ला न करि दै छी। हाँ। करू ने तऽ आब किया नहि करब? किया नहि करबै? आब आब- सब पोल खुलि गेल। हाँ। सब बात खुलि आब गेल। काटे तेहन कऽ देलियै यहाँ जे कतौ हल्ला नहि करबै अहाँ सब। अरे हम सब किया हल्ला हाँ, करबै? काम कऽ दैया, सब काम कऽ दैया। काम तऽ आब करबे करतै, लेकिन एना नहि फर फर उड़े के चाही। आँय बुझल तऽ अछैत से के छोड़ि के आ ओहि चमचा के पीछे छलै पड़ल। आउ ने। हाँ, आबि गेलो, आबि गेलो। अल्लाह, कोन कोन के लिअ। कागज छै? सब पर हम अंगूठा लगा दै छियै। लगाउ। हाँ, अगर दू चारि गो आओर छै तऽ लाउ ने, हम सब पर अंगूठा लगा देबै। ल, भऽ गेलै। भऽ गेलै। भऽ गेलै या? हाँ, भऽ गेलै आब। अपने काज लए झमेला लगा के रखने छलहुँ अहाँ सब। अगर कोनो आरो कागज पत्र तऽ लाउ, हम सबमे अंगूठा लगा दै छियै। नहि, भऽ आब गेलै भऽ या। गेलै। हाँ। आब नहि इहे जरूरत। काम है अहाँके, जनता के सेवा करनाइ। लेकिन- जनता अहाँके भरोसा करने रहे ने, अहाँ हे। पर विश्वास केने रहे। जे बात अतऽ भेलै अतै बिसरि जायब, अतै। हाँ हाँ, हाथ जोड़ै छी, मुखिया छियै, इज्जत प्रतिष्ठा वाला बात छै। ठीक छै। हाँ। चला काका, चला। चल। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै रे, बिहार के जे है पंचायती राज एनाहिते चलै छै। आँय, आ तऽ पढ़ल लिखल लोक सब बौआ रहलै हन, छिछिया रहलै हन, जकरा कोनो पद नहि भेटै छै, नौकरी नहि भेटै छै, आ एतऽ अंगूठा छापसँ मुखिया ने बनि जाइ है, समिति बनि जाइ है, आ बादमे कहलक कि ई हो गया, ऊ हो गया, हम नहीं जानते हैं जनता को। एहन हेबाक चाही? अहीं सब कहियौ तऽ। अरे कतनो कुछो भऽ जाय, लेकिन अहाँ पंचायतके प्रतिनिधि छियै तऽ जनताके हितके लेल काज करियौ। जे भी विकासके काज अबै सरकार तरफसँ तऽ जनताके देल करियौ, ताकि जनता हमेशा अहाँके चाहैत रहत अहाँके भलाके लेल, आ जए बेर जीतबै तब अहाँके जीता देत। तऽ एहन काज भूलो के नहि करब जे ई मुखिया ने केलक हन। हँ।